अहाँके हमर गाँव ककरौलमे अखन तक एहन हेयर कट कतहु अहाँ सब नहि देखने हेबै, नहि कोनो फुटबॉलर नहि किछो। ई लड़का एखन बनि रहल छै, काज कार्य प्रगति पर छै, पूरा कंप्लीट होबऽ दियौ, दिमाग हवा भऽ जायत देख कऽ तेहन हेयर कट छै। देखै छियै मौलवी साहब कभी नहीं देखे ऐसा ना, आज तक देखे हैं कि नहीं ऐसा हेयर कट? देखिएगा बेहोश हो जाएगा, ऐसा हेयर कट करवा रहे हैं इसका। देखियो ई बच्चा के अहाँके हेयर कट देखियो एखन पूरा मिला रहल छै एकरा। की हेयर कट की हीरो लागि रहल है लड़का। आई साइड के एके साइड रहै छै। एक मिनट रुक रुक, हमरा एक रंग देखा दे। हाँ, एक एक का से- पोर्शन एक मिला दियौ, पूरा पूरा मिला के कटियौ। ई देखी केना दख रहल बा, ई सब काट। है ई पहिले कर दही ने। ई कर ई नहीं ई कर दियौ, नहीं काट एकरा छोड़ू। भागि गेलै जे हमरो एहने कट नहि काटि दिया, भागल टेम्पू स्टार्ट कर भागल हो गया। देखियौ एकदम पूरा मिला दियौ। लड़का बुझै छै होनहार लड़का छै। आइए एकरा घटकैती आबि रहल छै, एकरा आइए अहाँके फाइनल करैके छै। कना कोनो हालत में कनिया के एकरा रिजेक्ट नहीं कर एकरा ई साइड सीट हो, एकरा ई साइड, एकरा ई साइड। हाँ। तीनों के कोनो तीन हालत में कनिया के चारू के एकरा- चार चार रंग के सीट हो। हाँ। आई के बराबर में काटि रहल। हाँ हाँ जियो राजा, केस तऽ केसे छै। हैया हैया कनि एकरा केस देख लियौ पहिले। एहन केस बाप जनम में कोनो गोटा नहि देखने हेबै। अहाँ हेयर कट खाली देखबै फुटबॉलर सबके आ नहि तऽ वेस्ट इंडीज के क्रिकेट प्लेयर सबके, ओ सब राख। ओह वाह, गर्दन गोल लगै छै कि जे कथी जे हॉस्पिटल रहै माथा पर प्लस के ई सिंबल। रंगा दियो और ई रंगा दियो तो छोड़ दियो। नहि नहि लगबियौ नहि, ठीक छै, हमरा ओके होबऽ दियौ तहन देखेबै चारू कात समय के। ठीक से पूरा लगा। जूता जेना मुँह झाड़ै छै ना, जूता झाड़ैत रहै। चलो और इधर इधर पहले देखाबी पहले एक बेर हीरो जेना। हाँ या जियो राजा, एहन हेयर कट अहाँ सब कहियो जीवन में देखने छी कि नहि? देखा ने बूढ़ी। हाँ मुड़ी झुका कर देखिए भैया, ई मधुबनी से दरभंगा से जयनगर, ई रहिका, ई बेनीपट्टी वाला रोड पूरा एकदम चारू कात के रोड में गेल छै। चला देखी तू जाके बाहर देखाबी, गुम भऽ जेतौ लोक सब।